बेला जिया के शरम विचार नहीं दे मौसरी में तू ढुक कर जाए साग तोड़ै छी का आय आ सबटा हमर सरसों के फूल झड़ै है आय गे तो दुआरे को काम खेती के खेती लगै छै को का कनि हिनके खेत छी त क्या कर है का आँय क्या कर है का तऽ एना एना किया बजै छथिन आँय आइ। कनि सागे तोड़ि लेलियै तऽ की भऽ गेलै बजबै नहीं बजबै नहीं हम आय कहलियै की जे अथी साग एक मुट्ठी हो बथुआ गोट तऽ हमरा अपने बाड़ी वाला खेत में छी हाँ तऽ कहलियै की जे तोड़ लै छियै किछो नुकसान नहि केलियै या हँ नुकसान केलिए नहीं केलिए इसके मतलब कथी किया घुसली अहाँ पुछली हमरा से देखियौ साग पुछली? पूछ के तोड़ल जा है आय तऽ पूछ के तोड़ल जाए का केकरो यहाँ डकैती कऽ लेबै डकैती कऽ लेबै ये थोड़ी ओ कक्का तू की रब हमरा बाबू वाला में लोग ओनाहिते तोड़ के खाई हाँ हाँ बाप हौ दानी तोहर चलू दुनू आ जानी तू छै महादानी ओ कक्का हाँ यहाँ लेडीज सब का की धन हाँ जे तोरा कुछ कहल गन है नहीं तो दूसरा लेडीज आजकल के लेडीज पर हड्डी पर कबड्डी तोड़ देता हाँ, साग खाते हाँ, ओते हाँ। बात सुनते हो अरे जब बढ़िया नहीं रहतै ना हाँ। तकरा तोड़ देतै तो तोरा की बुझा हो उ तो सुकन हमर घर वाली नहीं छेला नहीं तो हमर घर वाली तो हड्डी पर पट्टी बांध देता चलो ना हमरा खेत में तोड़ ला जे बड़का बड़का बात जे होकै है हाँ छोटकी बथुआ साग है गे ते राई पत्ता जे छोड़ा के रखने छियै गोट वाला ताहिमे जे ई बथुआ राख के बनबै लाभ साग में ई दह के कते निमन लगैत रहे खाइ ले हम तऽ लाभ साग में दऽ के बनाइए हम नैहरा में जे छलियै य बाप रे साग महीना हाँ हमर माय जान बनिहार से मंगा मंगा के खेत में से बना बना हमरा रोज खुआबै रोज आ कितने हमरा नीक लागे आ एत्ता तऽ अखन हमसब झाड़ा फिरैलियै तब ने देखलियै या की ये ये साग के महीना में गहूम के महीना में आइ काल्हि ठंडा के मौसम में की कीन के खाउ साग भात आँय? जकरा खेत में जाइ छियै अतेक बथुआ तोड़ के लऽ लै छियै अतेक टमाटर तोड़ लै छी आँय हम तऽ कहियो नहि कीन के खाइ छी कोबी ककरो खेत में जाके साग तोड़ के आनि लै महीना छी। कहीं साग कीन के खतै लोग हम तऽ कहियो नहि कीन के खाइ छी अहाँ कीन के खाइ छी की ए हमर माय पठा दै छै आइ अहाँके देखलियै ने हाँ। तोड़ि लै छी। रखू ने कहिनो बना तऽ हमरो देब न होतै ने बथुआ तऽ कहिनो डाल कहिनो रखबै तऽ गोट गलि जेतै नहि गलि जेतै हाँ आँय? तोड़ू कहलियै हाँ अहाँके सासके जे अहाँके ऑपरेशन भेल हम्म। से आब नीक जकाँ सुझै छै ने हुनका हाँ सुझै छै की सुझै छै हाँ ऑपरेशन करा लिया 1.5 लाख रुपया लागि गेलै दवाई दारू में पहिने बेचारी भेंटो होइ छलखिन आब भेंटो नहि होइ छथिन आँय? दीदी ओने साग यऽ न उमरे छी उमरे तोड़ एक एकड़ खेत है हमरा डरो होइए ये कनिया किया डर है हमरा डर कुछो के नहीं है आय, आँय? खेत वाला से हमरा तऽ डर साग के साग के सीजन में साग तोड़बै तऽ कुछो कहतै बजतै बाप रे ई तऽ- गाँव बड खराब छी साग की घास ला जब लड़ाई करै छी तऽ तऽ साग छी दियौ आँय? एहिमे दियौ होइए। तोड़ के फेकू ने बाप रे ये अहाँ हरियर मिरचाई रखै छी कचका हाँ कचका मिरचाई मने सुनू ना 10 गो 20 गो मिरचाई हम पका लै छियै सुखल हाँ चुल्ही में झरकैली हाँ आ तेकरा बाद की कहै छै करू तेल धऽ के आ खूब नीक जकाँ ये सनली दीदी हाँ। साग बैगन के चोखा भरता वाला बना के कथी निमन लगैत रहै हमरा साग तोड़ के दो आ हम जे बनायब ना तऽ अहूँ के साग बनेल हा दऽ देब। हाँ हाँ गे के छै खेती में गे गे बेला जिया सब देखा देखा आँय? कनिया कल के साग दिला बुटिया की जाने खोरा गेलियै? थया नून रोटी उम्हर- गे गे नीम छानिया गे बेला जिया के शरम विचार नहीं दे मौसरी में तू ढुक कर जाए साग तोड़ै छी का आय आ सबटा हमर सरसों के फूल झड़ै है आय गे तो दुआरे को काम खेती के खेती लगै छै को का कनि हिनके खेत छी त क्या कर है का आँय? क्या कर है का तऽ एना एना किया बजै छथिन आँय आइ। कनि सागे तोड़ लेलियै तऽ की भऽ गेलै बजबै नहीं बजबै नहीं हम आय कहलियै की जे अथी साग एक मुट्ठी हो बथुआ गोट तऽ हमरा अपने बाड़ी वाला खेत में छी हाँ तऽ कहलियै की जे तोड़ लै छियै किछो नुकसान नहि केलियै या हाँ नुकसान केलिए नहीं केलिए इसके मतलब कथी किया घुसली अहाँ पुछली हमरा से देखियौ है का केकरो यहाँ डकैती कऽ लेबै, डकैती कऽ लेबै ये। डकैती थोड़ी ना करे ले गेलै घर में के सागे तो तोड़ लिए, कोनो धन संपत्ति तो चोरा ये के नहीं बड़का लऽ बड़का घोर तन्ने है का जे हम कनिया छी, लेकिन चाल छुछुनरी वाला रखने, चल छुछुनरी वाला बेलजिया सब कहीं के। एना काला बजै छियै? कखनो लाज नहीं धाक नहीं, हनहना के घुस जाइ छी के खेत में। कोई के आँय? लाज हेतै? कथी के लाज? ससुर वाला है ये कि घर वाला वाला खेतिया का? काका एना काला बजै छथिन? कनी का किया बजै छथिन? केनका सागे तोड़ लेलियै तऽ की भऽ गेलै? खेती कर के तऽ हमरा धौ ढीला भऽ गेल। आँय, कनी लागत लगै खेती करे में। बथुआ ओ कहै छै जे बाउ केने छथिन जे तऽ कोनो ककरो में तोड़ लै छै। हँ, बथुआ रहै, पलाकी रहै, चाहे पिपरा रहै, हम ने उपजन छियै, हम तोड़ब, अहाँ किया के तोड़बै? देखियौ पूरे खेत में हिनके हिनके खातिर न, सब खेतै की? ऐ हिने खेती हिन लोग केकर के मुँह पुतहु नहि है। छियै? केकर पुतहु छियै दुनू? आँय, नाम कहू। अखनी जाके अहाँके ससुर के कहि के हम पंचायती बैठवा देब। पहिले हाँ। एक मुट्ठी तोड़ लिए, कहलिए कि दोसर दोसर साग में अथी मिला के जब बनाबे ने तऽ नीक लगतै खाइ ले। हाँ, बड़ पियरगर लगै है अहाँके बथुआ के साग, तऽ हमरा कहू से जे बुढ़बा हमर से है। है, ये की बजै छै? तऽ पुतहु लगब हिनका। ए कहलकै जे मुँह कान सुन लिअ, चल छुछू नरी। हमरा घर में ससुर नहीं के? कथी ससुर है? आँय? हाँ, एहन बात नहीं बजै है हमर ससुर। ससुर है तऽ कहियो उपजा देत। दखिल छी तो बड़ बिघबा में उपजा देत कहलकै। काका कनिको शोभा दै छै ने, कहै छै एतबा साग के लेल कहै छथिन जे हमर साँय बनथिन हमर दुनू दियादिन के। तऽ किया नहि? आँय, शौख जे पूरा करबै तऽ कतऽ से होतै? तऽ खेते वाला के नहि यहाँ से कहबै, आ यार कहबै, आ भतार एतबा कहबै। बथुआ ला, बथुआ बथुआ दऽ दियौ छोटकी, दऽ ले दियौ। लियौ बथुआ, लऽ लियौ, आ गैर बात नहीं दू तऽ लऽ लिअ। लऽ लिअ। तेना तेना साग करै लिअ, छै। एक मुट्ठी एकटा यहाँ एक जाय मुट्ठी साग लऽ लू। घुसि गेल हन खेती में बिना लऽ पूछले। लऽ लू, लऽ लू। आ जब कहै छी तऽ यहाँ सब जे है हाँ, बलगेंगी बतिया रहल है, लिउ, लिउ। बलगेंगी। लिउ ना। हटू, रखू। तऽ लेबो नहि करब तऽ गाइड किया पड़ै? साग देखा रहल हन, साग देखा आ रहल एक हन। मुट्ठी साग तोड़ लियन। ई जते यहाँ पेड़ लऽ कऽ चलै छियै, सबके जे है पेड़ जे है चिपा जाइ है, ओकर डाँट टूटि जाइ है। आँय, दोबारा होतै? बचा बचा के खेने छियै। बेलजिया खानदान के कहीं। आँय यो ढोरबा काका। आओ बाबा, के छै रे? अया हम छी बीके। की काका की बात है? ओ भौजी सब बी के रह चाहे सी के रह चाहे ए के रह। की भेला? आँय रे, ई केकर पुतहु है, केकर बहू सब है रे? ओ ई? हाँ। अच्छा, ई तऽ भौजी है ऊ नव गाँव वाली। नव गाँव वाली? हाँ। बुझियौ आ ई तऽ। हुनकर बड़की दियादनी की नव गाँव वाली के पुतहु है? हाँ, तऽ तू की चाह भाभी सबसे बात कर छो? तनी हटे रह ना तू ससुर दा है? की हो? बता भऽ गेल हन तू। देखियौ बौआ। हाँ। आँय, कनी बिना कहले खेत में धुइ के आई साग तोड़े लगल दूध दिया हट, देनी। ई कोन बात भऽ गेलै? तू अखनियो लगला बात करे तऽ अखनी साग के टाइम में तऽ लोग खेती में नहीं घुस के तोड़ते तऽ कथी जाके कथी घर में तोड़ते? लऽ जाही ने अपना खेती में। चल लऽ भौजी, जाही ना। चल ई भौजी हमरा आ खेती में। तोड़बै हन खेत में। हमरा खेती में तोड़ला, हमरा बाबू वाला में चलू। देखियौ और कनिका के सागे किनु तोड़ से लियन, आपै। भऽ गेलै। अहाँके विचार कते ओ नीक है। काका तू की रहब, हमरा बाबू वाला में लोग ओनाहिते तोड़ के खाइ। हाँ हाँ, बाप हौ दानी तोहर। चलू दुनू दियादिन। आ तू छै महादानी। ओ काका। हाँ। यहाँ लेडीज सब का की धन, हाँ जे तोरा कुछ कहल गए नहीं, नहीं तो दूसरा लेडीज आजकल के लेडीज तो हड्डी पर कबड्डी तोड़ देता। हाँ, साग खाते हाँ, एते हाँ। बात सुनते हो। अरे जब बढ़िया नहीं रहतै ना हाँ। तकरा तोड़ देतै। तो तोरा की बुझा हो, उ तो सुकन हमर घर वाली नहीं छेला, नहीं तो हाँ। हमर घर वाली तो हड्डी पर पट्टी मार देता। चलू ना हमरा खेत में तोड़ ला। आ बड़का बड़का बात जे हाँ कही है। चलू। आँय? अरे, हमरा बाबू वाला खेती है, ओके सटले में मास्टरवा साहब के खेती है। हाँ हाँ जा। हाँ, चलू लऽ जाही तोड़ ला। अपना खेत में लऽ जाही। हो ल जेबे हो। लऽ जा। ल जेबे, चलू तोड़ लिया। नाटक करै है नाटक। आओ आओ आओ। बुझियौ संस्कार बाबू, आइयो एना गला कटी होइ है का? खेत केने छियै अपना सुखे कि पब्लिक के सुखे? जे बिना पूछे मौगी सब घुस जाके साग उखाड़े ले, घास उखाड़े ले। आइ एना में फसल क्षति होतै कि नहि होतै? आइ रे सागे तोड़े के विचार है तऽ खेत वाला से पूछि लियौ जे दू मुट्ठी तोड़ू आ कि नहि तोड़ू। क्यों ना खोका अनाज जे है कोन हाथ में नहीं क्या करे के चाही इंसान के। खेती वाला के मरौगत बुझे के चाही, बुझली कि नहीं बुझली? कहल के किनु से है पै। आय अरे जते जे है ताकत अहाँ के धिया पुता जन्म में नहीं लगे है मर्द के, तते खेती करे में लगे है जते मेहनत, बुझलिए कि नहीं बुझली? आ से की करै है जे बिना पूछले खेती में ढुका घास पर आ, साग तोड़ लै है हम्म? ई जाना ना सब सब्सक्राइबर बाबू अपने सब जे उचित फैसला करियौ कमेंट में लिखल करियौ आ हमरा जे चैनल है अपने के, हाँ तऽ अपने सब जो हमर वीडियो देखे ला चाहै छी तऽ बी के मैथिली कॉमेडी के जे है चैनल के सब्सक्राइब करू, शेयर करू और बेल आइकन के जे है दबा कऽ आ हुनका आगाँ बढ़ाउ।